सुनै छियै, आइ हम ई साड़ी पहिरऽ के सोचि रहल छी। पहिर। लेकिन अहाँके तऽ ई पसन्द है ने? तऽ फिर इएह पहिर लिअ। हँ, लेकिन अखन ई फैशनमे छै। तऽ ठीक छै, इएह पहिर लिअ। लेकिन अहाँ तऽ कहै छियै हम एहिमे अहाँके बेसी सुन्दर लागै छी ने। तऽ फिर इएह पहिर लिअ। पर हमर सहेली कहै छै कि ई कलर हमरा पर बड़ सूट करै छै। तऽ फिर इएह पहिर लिअ। पर हमरा लग तऽ एकर मैचिंग लहठी नहि अछि। तऽ फिर इएह पहिर लिअ। पर हम सोचि रहल छी दोसर कलर के लहठी एहि पर ट्राई करियै की? तऽ फिर इएह पहिर लिअ। पर एहिमे हम अगर नहि नीक लागलियै ने तऽ अहीं जिम्मेवार। अजीब जबरदस्ती अछि। तऽ फिर इएह पहिर लिअ। लेकिन ई साड़ी के सम्हालनाइ बड़ मुश्किल छै। तऽ फिर इएह पहिर लिअ। ठीक छै, तऽ इएह पहिर लै छी। पहिर लिअ। तऽ फिर हमसब कखन निकलि रहल छियै? तऽ वएह पहिर लिअ। ई तऽ हम पहिरबै, लेकिन अहूँ तैयार हेबै ने? तऽ फिर वएह पहिर लिअ। दिमाग खराब भऽ गेल अछि की? असल मे अहाँके हमरा ऊपर ध्याने नहि अछि। तऽ फिर वएह पहिर लिअ। अहाँ सब बाते केनाइ बेकार।